का देलक स्टार्ट नहीं भ रहल है। खराब भऽ गेलो। हो काका छा बद्री काका। हाँ हाँ बउआ। हो भैया। हाँ हाँ। हाँ। सुना। की भेलो? की सुनू, हमरा तऽ दमकले नहीं स्टार्ट होइए यार। तू छोड़ा ना दमकल। हाँ हाँ की भेल? हो काका की कहियो। हाँ हाँ हाँ। हो नेताजी के भेगना ना हो। हाँ हाँ। कतौ हमर घर के परिवार जाय है। हाँ। कामे काज लागी रस्ते पर जिसका दै छै नहीं बढ़िया बात कहैत रहै छै। कहा तऽ गलती बात न भेलै। एकदम सरासर गलती भेल कि की कहियो। एक दिन हमरो अंगना ने पैस के आ हमरा से मारि मारलक आ कहे जबरदस्ती चंदा दा। उहे छौड़ा। उहे छौड़ा ओकरा नेताजी के बताबा तऽ काका एते अन्याय सहतै? केना सहतै हो बउआ? एक दिन तऽ हमरो भतीजा के दांते तोड़ि देलकै उ छौड़ा। हाँ, छौड़ा। आ उहे हम नेता साहब के कह गेलियै तो हमरा गर्दन बहा दऽ देलक। आ एकर मतलब पूरा गांव ओकरा से पीड़ित है। पीड़ित है, पूरा पूरे गांव परेशान पीड़ित है। वहु टोला में काल्हि खनी केकरा न केकरा से झगड़ा कर लेलकै। हाँ। मारे गुरमिंट की कयल जाय? की कयल जाय एहि चीज के? की कयल जाय? कते दिन हम तू रहबा दबै के? हमरा घर के बेटी पुतोह है, तोरे घर के हो, आइ हमरा घरे भेली काल्हि तोरो घरे हो सकै छौ। हाँ हाँ भैया हाँ सब तऽ है कि गलती बात है की। एना करा काका। हाँ। अपना सब एक भऽ जाय। हाँ, हाँ। आब जे कोनो गलती में पकड़ाई छै उ, हाँ, हाँ। ओकरा छोड़े के छोड़े नहीं। के ना। रे धुआ के है ओकरा बढ़िया से। अपने नेताजी केते बढ़िया है। हाँ। आ ओकर भेगना देखो। भला आदमी छथिन। आ नेताजी के नाम बेच के उ गलत काम करै छै। हाँ। नेताजी ओहन न है। ना है। नेताजी तो एते विकास कलकै है से देखो ना रोड सड़क नाला सब चकाचक है। एना करा अभी काम कुम करा। हाँ। आ सब कोई नजर पर चढ़ाला। चढ़ावत पर जेकरा देख लियो हो जखनो देख ली है। हाँ। छोड़े के न है। नहीं ना छोड़े है। के ओकरा पकड़ के नेताजी के साथ में ला जाए हाँ। के। हाँ। नेताजी आ ला नेताजी के कहबै हाँ। अहीं इंसाफ करू। हाँ। नेताजी सजाय देते। हाँ। हम देबे तो केला करतै। देबो। केला देबै वो पकड़ देतै। के ला जाबे नेताजी ला तब ना। ला काम करा। हो, जाइ हाँ। छियो। ठीक है, जा तऽ। तो जा। ए, ए, सुनो ना, कौन आदमी है घर में जाए। ए कथी भेल? बोलू तऽ कथी भेल? कथी भेल? तू हम तू हमरा घरे कथी करी जाय? कथी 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 सुना ना। ए, कथी बुझी छ आय? हाँ मार मार कथी कथी तू हमरा घरे घुस मारा के? हमरा चलो कि नहीं चलो? तू चल लेवा तू चल लेवा। नेता है। देता है। हाँ। ले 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 हाँ नेता है। मार पकड़ मार नेता है। नेता है। पकड़। अब पकड़ा हो पकड़ा तो पकड़ा तो। रे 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 भेलै कथी? आप कहै छियै पकड़ा ना पहिने। हाँ पकड़ रे बोल की भेलै? सुना ना पहले। कथी रे भेलै की? भेलै की? भेलै की? हाँ। हाथ सब पकड़ लिया चाचा, जिसको अभी घर में ढुकेला जबरदस्ती है। ये हाँ। पता नहीं साले घर में घुस में घर में घुस में मारबो रे हम। अरे अरे बस मासी बोला बस मासी। हमरा घर में घुस में घर में घुस में अरे घर में घुस में अच्छा अरे तेरे में रुक सार। अरे मार सार ले मार अच्छा निकाल। एक बाप के बेटे से तो निकाल। चारू ओर से घेर, चारू ओर से। चारू ओर से घेर एकरा। निकाल। चारू ओर से घेर। ले। छोड़बो ना। आज तोरा तू एक बाप के बेटे से तो निकाल बाहर। मामा के। ओए। ओ काका। ओ भैया काका। हां कह। आही मत का। ए सुनो सुनो ए सुनो। काका भैया ये सुना। कह। ओ भैया। हां। सुना ना। हां। ए सार के वो ना होतो। ए सार के बाहर बजाबा पोल्हा के। पोल्हा के। पोल्हा के बजाबा तब अतो सार। आ सार के आइ छोड़बै ना। हां। हमरा घर में घुसल छल सार। एते हिम्मत। नहीं बजा बजा बजा। काका। तू बोला के ओकरा हां निकाल। पोल्हा के बजबै छी। हां बोला। ए बउआ। हां। आ तू निकल जो, अब कोई कुछो नहीं करतो तोरा। आब त नहीं मारबो। नहीं मारतो। अच्छा। नहीं मारते। नहीं मारबो। कहे जो काका त छोड़ देलियो। गलती नहीं करिए अब। आ काका आशीष से। आशीष से आराम से। बउआ आ नहीं नहीं ले हम नहीं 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 कुछ नहीं नहीं काका तोरा बस बात। अच्छा आया बुआ। हां पे पे आओ। हां। अरे पकड़। हमरा घर में घुसे वाला ये नहीं एक गर्दन नहीं मर जा। छोड़ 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 पकड़ के ला। एरा पकड़ के बल्कि चला थाना में चला। हां थाना में पुलिस। हां हां चल चल जूता। ये जूता यहाँ छोड़ दिल किया। हेलो कथी लागी मार भेलिया? कथी लेल मार भेलिया? मोतीलाल के मोती के माला तोड़ देल किया हैं? कैला मार भेलिया? बोले तोर कौन शंका के आबै छै? मामा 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 बचाबो मामा। की भेलो? देलको मामा। की भेलो? ओ बदर मारलको मामा। मार मारलको? हां देखो ना मामा। ओ थाहा से न पटक पटक के मारलक। के मारलको? के मारलको? पोखरी में मारलक पटक के मामा। के मारलको? ऊ मारलक ओ ओ ये त मारलक ये तीन मारलक मामा। ई मारलको? हां ये त मारलक तोरा। हां मारत एकरा मारा। ए कथी ला मारला? हां ये कथी ला मारला? नहीं हमरा भगना के कथी ला मारला? नेताजी की भेलै से कह कह। कह शुद्ध बात कह। कथी भेलै से? की बात छै? की बात की छै से कह त। ए ये तीनों चलिया ये तीनों तो सब मिल के हमरा भगना के मारा वाला। हां नहीं नेताजी पहिने बात सुन लियो रे। कथी भेलै शुद्ध शुद्ध कहि। नेताजी की कहू आगे भाई। हां की कहू? देखियो की देखियो कहू? देखियो अभी देखियो नेताजी। ये तीनों मारलक मामा हमरा। अस्थिर से बात सुना दही ने पहिने। पहले बात की सुन तू नहीं बाजा तू नहीं बाजा। देखियो नेताजी देख लिए अपने बात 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 सामने में देखै छी नेताजी देखै छी ना। शुद्ध बात कहि शुद्ध बात की कहि। कहू? की बात? अहाँ के भैगना हमरा घरे गेला आ हमरा परिवार के हाथ पकड़ लेलकै जबरदस्ती। अही कहू हाथ पकड़ लेलकै? हाथ पकड़ लेलकै। हां त हाथ पकड़ लेलकै त की भेलै? एते बड़का नेता के भैगना है हैं? की भेलै? गलत भेलै ना। केना गलत भेलै? चुप चुप ना। गलत भेलै नेताजी लग लग छै। की भेलै? की भेलै? कुछो नहीं भेलै। कुछो नहीं भेलै। पकड़ लेली त मारबे करते। मारबे करते। पोखरी में मारबे करते। मारबे करते। गधा मारबे करते। तो मारे छ हमरा। तो मारे छ। तू दोसर के परिवार के दोसर के इज्जत दोसर के इज्जत नहीं है छोटका गधा गधा। भाग अपना घर जो जो घर जो घर भाग जो जो अपना घर जो जो भाग। आय के बाद जैसे गांव में तो आवत नहीं रही हुई है। नेताजी है सुन। हां अपने सब से हम माफी मांगे छी। एहने एहने बेवकूफ आदमी सब एकटा नीमको आदमी के बदनाम करै छै। हम त कोनो गलती नहीं केली। नहीं करै छी नहीं करै छी। अरे अपने सन नेता होबे के चाही। तब हैं बहुत बढ़िया छी। देखियो त एकर हिम्मत देखियो त एकरा जे है ना आप टप नहीं देबे जी। ई बात बुझ लियो। एकदम बिगड़ गेलै। बिगड़ल आदमी हमरा गांव से अलगे रहे। अलगे रहे। हां ठीक है जी नेताजी। चलो ठीक छै। कते बढ़िया विचार। अपने बहुत नीक केली छै ओकरा गांव से बाहर निकाल देली। हां काका चलो चलो।